अपन चैनल मधुबनी खान पान में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम खाना पीना के रेसिपी नहीं लऽ कऽ आ एहन एकटा रेसिपी लऽ के आयल छी जे एहि बदलैत मौसम के लेल बहुत ही कारगर है। अखन सर्दी खांसी बुखार बहुत ज़्यादा भऽ रहल है, एहिसँ काढ़ासँ बचल जा सकै छै। तो चलू हमरा काढ़ा बनबै लए की की सामग्री चाही देखै छियै। हम एहिठुना 15 से 20 तुलसी पत्ता लेलहुँ, कनिटाके गुड़, ई हल्दी छै 1 से 1.5 इंच के, अदरक 1 इंच के, ई 10टा गोल मिर्च, लौंग और इलायची। एहिठुना हमरा आधा चम्मच घी चाही, ई घी। आब हम सब सामग्री के एहिमे धऽ कऽ कुटि लेब। गुड़ के खाली नहीं देबै, गुड़ राखि कऽ साइडमे सबके बढ़िआँसँ कुटि लेब। देखियौ आब कुटा गेलै ई बढ़िआँसँ। तब तक कुटबै जब तक एहिमे सँ जूस नहीं निकलऽ लागे। देखियौ आब भऽ गेलै, कुटा गेलै। आब हम काढ़ा बनबऽके तैयारी कऽ रहल छी। तऽ हम गैस ऑन कऽ लेलहुँ आ बर्तनके हल्का गर्म हुअ दै छियै। बहुत ज़्यादा गर्म नहीं करबै, हल्का गर्म भऽ जेतै तऽ हाफ चम्मच घी धऽ देबै आ घिओके कनि गर्म हुअ देबै। जहन घी गर्म भऽ जाय तऽ ई जे हम कुटने छियै तुलसी अदरक के, हम ओ ओहिमे से धऽ कऽ देखियौ धऽ देलियै। देखियौ अखन एकर कलर केहन हरियर लागैया। आ जहन कनि भुजबै एकरा तऽ ओकर कलर चेंज भऽ जायत। ओतबा देर हमरा भुजऽके, बहुत देर भुजबै नहि, कनिकबा एकरा खाली कलर चेंज करऽके छै। एहिके बाद हम देखियौ अहाँके पता देखलासँ चलि गेल हैत, कलर चेंज भऽ गेलै। आब एहिमे हम 1 कप पानि धऽ दै छियै। पानि देलाके बाद बढ़िआँसँ मिला देबै। अखन कोरोना काल छै, अखन बिना सर्दियो खाँसीके अहाँ एक बेर एकरा जरूर लेल करू दिनमे, बहुत ही बढ़िआँ छै। एकरा अहाँ जरूर ट्राई करू। अगर हल्का फुल्का खाँसी रहत तऽ अहाँके दवाइयो लेबऽके जरूरत नहि पड़त, से बढ़िआँ छै। देखियौ एकरा हम आब 10 मिनट एठुन एकरा हम बढ़िआँसँ अखन उबलऽ दै छियै। देखियौ कते बढ़िआँ कलर एलै, बुझायत जेना चाइए पी रहल छी, एते बढ़िआँ टेस्ट रहत। उबललाके बाद देखियौ 10 मिनट उबालि लेलियै। आब एहिमे हम गुड़ धऽ देबै। गुड़के कनि हम चूरि दै छियै जे जल्दी मिल जाय। गुड़के जगह पर अहाँ मधु सेहो धऽ सकै छी। और गुड़ देलाके बाद हम 1 मिनट एठुन और उबलऽ देबै जे गुड़ पूरी तरह मिल जाय। देखियौ हम 1 मिनट उबाललाके बाद आब गैस बंद कऽ दै छियै एठुन आ तहन कनि 2 मिनट ढकि कऽ छोड़ि देबै, तकर बाद हम छनबै। ई वीडियो अहाँके केहन लागल हमरा जरूर बतायब। अगर नीक लागल हैत तऽ हमरा चैनलके लाइक और शेयर सेहो कऽ देब।